ये आम लै जाय जाय ये ये पाकल पाकल आम छै। ये आम वाली रुकू ना ये, ये आम वाली। ये आम लै जाय जाय ये। गई मैं दूर जाओ वहाँ केहन छियै आँय टोले पर से हल्ला करि जाइ छै आम वाली रुकू ना ये, ये रुकू ना ये, ये रुकू के ना। दैया के दैया ये बहिन हम नहीं सुनलियै ये। हमरा आम लेबे के ये। आम लेबे के? हाँ। गे आ ये दियादनी आन दिना तऽ अहाँ आम नहि लै छलियै, अगना में से घुमा दै छलियै, नहि लेबै ये दियादनी आम। आइ की बात है से दौड़ल अयली आम लागी? अरे बाते कुछ ये हम छै, अहाँ जल्दी से हमरा 4-5 किलो आम दऽ दिअ। चार पाहुन अबै छथिन, पाहुन लाल दाई के घर वाला, तऽ पर पाहुन जे अयतौ तऽ नाश्ता पानी में आम के सीजन में आमे ने दै है। आम रे चूड़ा रे आम काट काट के देलो रे, आँय? हाँ। आम के जूस बना दियो रे तऽ कते नीक लगैत रहै छै। बड़ा नीक, ओहि पर मेहमान खुशो हो गेल के। तऽ ताहि दुआरे 5 किलो आम हमरा दऽ दियौ। 5 किलो? हाँ। लाउ ने, धऽ दै छी। धऽ दै छी? हाँ। के आ किलो तोरा जे कहाँ गेल? ये बहिन की कहू, टिनही टोला नहीं है तऽ अहाँ गेलियै आम बेचै लए बाजार, खसुआ सब की करकै आमो लुटिस कऽ देलकै, तराजुओ चोरा लेलकै हमर। कुछ आ हँ। ओहि दिन से बाजार हाट गेलियै नहि से आम लेबै, गामे में से गाछी में से आम लै छियै आ बेचै छियै। अच्छा ठीक छै, दऽ हाँ। दिअ। एनाहिते मन जा से दे दे, हम निमन कम निमन नहि दिया देबै। दिअ, निमन निमन पाकल पाकल दिया लेब दिअ ने अहाँ अपने ताकि से। पाहुन खेतै तऽ अहाँके नाम लेतै देखे कि हँ। कते पाकल है से तऽ बड़ा एक सुंदर आम है ये, एगो बड़ा नीक आम यो। एगो जहाँ खबै तऽ उएह चीनियो से मीठ। सही हाँ, में? एकदम मीठ में मीठा में। देखियौ ने कते देबै? आरो कते लिअ होत? आरो। 5 किलो हमरा सबके तऽ अंदाज नहि, सब सब दिन बेचै छी तऽ अहाँके अंदाज होत। आब भऽ गेल 5 किलो। भऽ जेतै? हाँ, हो जेतै। कम होत तऽ कह दै छी खेलाइ। ये 4 गो बेसी बहिन, दऽ दियौ, 2 गो एगो बेसी। बात कहै छियनि, कम होतै ने तऽ अगना तऽ देखने छथिन आँय, अपना जेथिन। अच्छा ठीक छै, लिअ लिअ। उठा दिअ, बड़ा भारी है। भोरे से 4 छिटा हम बेचलियै। अच्छा। हाँ, 4 बड़ा छिटा बिक्री होइ छै नहि यहाँ? की करियै बहिन, बैठ के घरे कथी करबै? बेच लै छै तऽ जे बड़ा दूगो चीज रुपैआ हो जाइ हाँ, छै, बड़ आँ? निमन, बड़ आ निमन। घर में तऽ बैठले रहबै आ आब जेबै तऽ घरे काम काज कऽ के आम बेच के तब खाना पीना बनबै। और अहाँके बड़के दिया दिन रहै? उ तऽ बैठल रहत, कोनो काम करत नहि। हम जेबै तऽ सब कुछ कऽ के ओकरा आगू कऽ जे देबै। कोइ खट खट कोइ खटते खटते मरऽ, कोइ बैठले बैठले पंपा हरू रे। आ बोलबै तऽ सोचे तऽ बोलते बोलते अथी बच्चल बनि जाय। अच्छा ठीक छै, चल हाँ, चल ठीक है, जाइ छी। ये बुलाइ जाय जाय ये ये दियादनी, ये हम तऽ बुलाइए कऽ चलि गेलियै, पैसा तऽ अहाँ देबे नहि केलियै। ओ पैसा? हाँ। जा, हम ओ पाहुन के सौ में बिसरा गेली, अकाउंट पर में भेजब। कै गो रुपया भेल? कै गो भेलै? जरियौ ने, 100 के दै छै 2। दुर्जा बुझलियै। अच्छा मानू 500 के 5 किलो भऽ जा, 500 के 200 के 5 किलो भऽ गेल। हाँ तऽ बहिन भेजिए देथिन। ठीक छै? के? ठीक है, जाइ छी। हम भेज देब अहाँके नंबर। हाँ, छै, हाँ, गूगल भेजिए पे करि देब। देब। ठीक छै। 2 साल पर सासुर एलियै, बाप रे बाप, सासुर के तऽ रंगे रूप चेंज भऽ गेलै, रास्ता पेरा सबटा बदलि गेलै। बुझह कोन दोग से कोन दोग रास्ता भऽ गेलै। आँय, हम तऽ भुतियाइयो जेबै एनामे। आँय, लोक से पुछलियै, कहलियै केम्हर दऽ के रास्ता है, तब इएह वाला रास्ता बतेलक। आब बुझह जा रहल छी, बड़ा दिन के बाद जाइ छियै सासुर, बड़ा दिन के बाद। मूसा के कोन दुश्मनी छै रे आ से नहि के रेडियो के गिरा देलकै से 2 फाँक भऽ गेलै हन। आ 2 घंटा से एकरा हम लागल छै, कतऽ कोन तार छुटबै नहि छुटै, आ समाचार नहि हम सुनै छी तऽ बेचैन रहै छी, आ सुनै छलहुँ तऽ हर खबर बुझैत रहै छलहुँ। की करू, आब लागैए हमरा डॉक्टर लग लऽ जाय पड़तै। ये! अरे बा बाबूजी। हाँ, हाँ। गोर लगै छै, गोर लगै छै। नीके रहू, नीके रहू। बाप रे बाप, आइ कता बथानी बनेलखिन हन? हाँ, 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 हाँ। अरे आउ ने, बैसू ने चौकी पर, आउ ने, बैसू ने। नहि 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 नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। आउ। बड़ा सुंदर आइ कता बना लेलखिन बथान। आँय, बैठे उठे वाला बैसार केलखिन। ए, एकदम ठंडा ठंडा लागै छै एहिमे घर में। हे, हे, हे। एहि रेडी के की भऽ गेलै? की भऽ गेलै? कहूँ पाहुन? ई रेडी मूसा तऽ हम- गिरा देलकै रेडी पर, अथी कोठी पर से। हाँ। आ से बेर 2 खंड भऽ गेलै। बुझा, हाँ। ई रेडी उएह रेडी छै ने, हम जे देने छलियै? हो, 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 उएह छै। बुझथिन, बुझथिन। आब सोचै छै डॉक्टरे लग एकरा लऽ जाउ। बुझक। अरे डॉक्टर लग कथी लए लऽ जेथिन? तऽ तोहन ने ठीक हेतै इलाज। अरे डॉक्टर लग नहीं, मिस्त्री लग लऽ जाथिन, जे रेडी सब ठीक करे है। हाँ। इलेक्ट्रॉनिक मिस्त्री ना। ओ मिस्त्री लग लऽ जइयै? हाँ, हाँ, हाँ। तऽ ओकरो तऽ चोट लागि गेल हेतै ने? ओह, अरे बाबूजी रील बजैत रहै छै, कोनो रियल के थोड़बे गायक सब रहै छै एहिमे बैठल। ओ ओहिमे रील बाजै छै? हाँ, हाँ, हाँ। पुरनका ढाठी वाला समय। और सब बढ़िया छथिन? हाँ हाँ, बढ़िया बढ़िया। की कहै छथिन, 2 साल के बाद एलियै हन हिनका गाँव। कहलियै बाबूजी के मन खराब रहै छै, जाइ छै भेंट घाट केने आबै छै, उएह दुआरे एलियै। अहाँ तऽ साफे बिसरि जाइ छियै पाहुन। नहि। की कहू अहाँ? नहि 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 नहि। हँ? 2 साल पर लोग ससुरारि जेतै तऽ की सोचल जेतै? सही बात, सही बात। हँ? रस्तो बिसरि गेल छलियै हमरा तऽ ओतऽ पान वाला से पुछलियै, तकर बाद कहलकै इएह गली चलि जाउ। सएह तऽ गली पेड़ा सबटा अहाँ अपने बदलि सोचियौ गेलै। हँ? रास्ता तक बिसरि गेलियै तऽ आगे की बिसरबै से के देखलक? ठीक छै, ठीक छै ने बाबूजी। हाँ। बढ़थिन बढ़थिन हम। अच्छा एगो बात कहूँ? की? ए आबै छियै अङ्गना से। भौजी ठीक छै, आर के आउ, भेंट केने। घुमि फिर के आउ। भौजी आर के भेंट केने आबै छियै। अच्छा, तकर ठीक बाद छै, ठीक छै। तकर बाद हेतै। आबै छियै ने, आबै आउ। छियै, आबै छियै, रखने रहथिन। हँ हँ। हँ हँ। ओ एतऽ कमी नहि रहै छै यौ, एकदम कहै छै जते पीतै तते नहि हम पिया देलहुँ तऽ फेन कथी लए। बुझ, हम चाय ताय सेहो बना कऽ राखि लेलियै, लेकिन अखन तक पाहुन एलखिन पता नहि कहाँ रहि गेलखिन। कखन फोन केलखिन कि सरोजनी जी हम आ रहल छी, आ रहल छी, आ ई साँझ पड़ि गेलै, अखन तक नहि एलखिन। पता नहि की विचार छै हुनकर आबू के है कि नहि एथिन, पता नहि। मन हमर मैं आ गया हूँ सरोजनी जी। हाय, नमस्कार। दूर जा। नमस्कार। दूर जा। I love you. कथी ला I love you हमरा? बुझिए। कहू। बुझिए। कथी ले नाराज भऽ गेलियै? कखनी अहाँ फोन केलियै? कहाँ रहि गेलियै गयो? बैसो। बुझा, अरे कतऽ रहि जेबै? की कहै छी अहाँ, गाँवमे तऽ हम बड़ी काल हम घुसलियै। अच्छा। लेकिन घर के पता है नहि, चलै चलै कई दके रास्ता छै, नहि रास्ता छै। किया? गली में आबि के भुतिया गेलो हम। अपन सासुरो बिसरि गेल छियै सासुर? बात है, बड़ा दिन पर एलियै ना तऽ बिसरबै नहि। आँय, पहिले चलै यही दके घुमा के गली, आब भऽ गेलै यही दके घुमा के गली। बड़ा दिन के बाद एबै तऽ की कनिया के बिसरि जेबै? अगर बाहर परदेश से बड़ा दिन के बाद जेबै तऽ कनिया के बिसरि जेबै? अरे केन कनिया के केना बिसरि सकै छी? ओ अपन चीज हाँ, भेलै ये। सही बात। भले सरोजनी के बिसरि जाओ से बिसरि जाओ, कनिया के केना बिसरतै? ओ अपन भेलै, हम सब के भेलियै की यौ? बुझिए। नहीं? बुझिए, काहे घबराती हैं सरोजनी जी? आँय, अब लो आ गए ना हम। आँय, आब अयलहुँ हन तऽ 4-5 दिन रहू, निक जी के आम खा के मोटा हुबगर हो, तब कनिया लग में जाब, तब लाल दाई कहते कि हाँ हमर दूल्हा के भौजाई खिया खिया के मोटा देलकै। ए ए हे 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 हे। चाय हम जे मोटा देबै तऽ यहाँ के ननद बुझै नहि छियै। की की दूसरे डोज दे लगतै? सबटा बात बुझैत हुए अहाँ। ए, गप जे अहाँ बाजै छी ने। किया नहि बाजू? किया नहि बाजू? आँय? किया हमर हंसी मजाक करे के अथी न हक न? आइए सरोजनी जी। हाँ। कहलहुँ साला साहब कतऽ रहै छथुन? आँय? साला साहब कतऽ रहै छथुन? अपने रहै छथि पुना, हम बजबै छी झुनझुना। अरे बाप रे बाप, सैया रहै छौ पूना, अब बजैया झुनझुनुना। बड़ा मने मने गजै छी ने, अपना रहै छी भरि दिन कनिया लग, तें दुआरे। अरे घर दुआर नहि बनेलियै, की बात है? की बात है? आ सुनलियै हन नवका एगो घर बनबै वाला छियै। हाँ, अरे बनबै वाला नहि, नीप दे देलखिन। आँय? नीप पड़ि गेलै। नींव दऽ देलियै? हाँ। कतऽ ये? भगले में छै। नवका भराट पर? हाँ, नवका भराट जे छलै, जे पर सब्जी उपजब छलै पहिले। अच्छा। वएह लग। बुझियौ बुझियौ। हाँ। ये ओ तऽ बढ़िया जमीन है ये। बहुत नीक। ओ बहुत तऽ रोड नीक। साइड में है। रोडे साइड में, आ रोड और खाना हाईवे बनते, फोर लाइन बनते। हाँ। हम्म। बढ़िया है। कल नीचा में एना करब, रूम जे बनायब ना तऽ नीचा में दुकाने निकालि लेब। सही आ बात। दू मंजिला जे बनायब, ओहि पर घर ओहि बनायब। पर रहब। हाँ। सही बात कहै छी अहाँ। कोन चीज के कमी है बाबूजी के? कोन चीज के है दिमाग कमी? रहै तऽ एहन पहुनवा सन के, लेकिन जे बात है हमर आम दुल्हा- सब काटि रहल छियै। तऽ किया? चुपचाप पहिले 10 गो आराम आम से खाओ। अभी रहै दियौ ना, अभी रहै दियौ ना, खेबे करबै। किया यौ, किया अखन किया नहि खेबै? कहलहुँ कि आबै छी, कनि टहलि बुलि के आबै छी। कहाँ से? अरे एलियै हन, खेबे करबै आब आम ताम। ए, कनि टहलबै बुलबै, सासुर एलियै हन, लोक आरके चिन्हबै पहचानबै। चल, लेकिन नहीं बढ़िया, अब अयलो हन तऽ सरोजनी के पास में रहब। नहीं, नहीं, नहीं। हाँ, वैसे भी सरोजनी में की छै? सरोजनी पुरान भऽ गेलै अब ना। अरे एहन कोनो बात नहीं। नहीं, सरोजनी जी नंग हम तऽ भरि राति रहबै। अच्छा। मोबाइल में आराम से सिनेमा देखबै आ दुनू गोरा आबै छी, आबै छी। नहीं नहीं, जाओ। आबै छी। बुझ, ई खेलक रा अयलै हन आ कैला जीटी ते हिनका अंगना में गेलै हन, बाहर भीतर घूमते फिरते सारा सरोजनी के हाँ लाइन ताइन मारते। जाओ, अब केना रोकिए? पाहुन छथिन, मना करबै तऽ कहतै सरोजनी मना करे है। बाबूजी, हाँ। बाबूजी आब हम के ना भेल पीबै। तोहर, के भेल? हम ना पीबै आब। पीऊ ने यौ, जते पीऊ पीऊ तऽ भरपूर पीऊ। ना। कनी मनी से की होय वाला छै? कते दिन पर एलियै तऽ मान सम्मान हम करब कि नहि करब से कहू। लेकिन जे बात है बाबूजी, हाँ हाँ, ससुर और दामाद जे एक साथ पिए हाँ। बड़ा मजा आवे। कते खुशी के बात छै कि नहि छै से कहू। केहन छै? दारू पियत पियत हमरा नशा चढ़ि गेलै। दारू मगर एक नंबर दारू छै। अरे बाबूजी, हाँ, एगो बोतल हमरा खरीद के हमरा झोरा में दऽ देथिन जहिया जेबै तहिया। अच्छा ठीक है, ओहि लए कोनो अथी नहि। हाँ, हम लऽ जाएंगे अपना गांव में, सबको पिलाएंगे। मेरा दोस्त ठीक छै। दोस्त सब कहता रहता है। पियू कनि, हम आबि रहल छी कनि। कहाँ जाते हैं? आबै छी ने। ठीक है। पियब। ठीक है। ओकरा सधबै के या पूरा। ठीक है। ए बाबू रे महाबिया बाप। गदाय गदाय, खाना पीना बना लेलिए है, बुझौ तऽ अखन तक हमर घर वाला नहीं अयले है। कहाँ रहि गेलखिन, नहीं रहि गेलखिन से नहीं जान। आय आ जाके सुति रहबै तऽ कहतै कि मौगिया खाना बना लिया है आ जाके सो गया है। आय जाइ छी, हमरा ओनाहु देह भसियाइ है, जाइ छी घरमे सुति रहै छी, मन नहि करै है खाबै के। पिया पिया कहना गोरे पी कयल गे, आ तो रोमन से हम रोमन से बुझ गए गे। वाह वाह, साला के कितना न दारू पिला दिया हमारे ससुर में कि हम हिल रहे हैं, पूरा पूरा हिल रहे हैं। रहना लग रहा है कि हमारा नीचा से 2 कदम आगे जमीन चलता है। देखा कहाँ है? बाप रे बाप, काम पर से आवे में बड़ा लेट भ गेलै। ठेकेदार दोपहर के काम बंद कऽ दे है कन आ कहे के साँझ में चालू करब, वएह चक्कर में लेट भ जाए है कन। बुझ कतऽ छियै ये? बुझ औरो दिन जे अबै छलियै तऽ अङ्गने में रहै छलै बैठल, दूरिये पर रहै छलै बैठल। आइ हमरा बुझाइ सबेर सकाल खाना ताना बना के आ घर में घुसि गेलै, चलि गेलै सुतै लए। बुझ ये कतऽ छियै ये? जल्दी खाना लाउ, तोरा भूख लागल है। अरे तोरी बहिनी, ई के हमरा कन्या लाउ? ऐ ऐ गए ढूंढल श्री। की भेलै? के के है ई? गे भाई, गे माँ। अरे तोरी के बहिनी। लगा के सुत रहे? तू तो के दे, के दे। ढूंढल है काका के दमाद है कौन? तोरी ये बहिनी, बाहर निकल, बाहर निकल। बाहर निकल। हमरा कन्या लग पी खा के, पी खा के सुतना है। एकरा पकड़ो तो, पकड़ो एकरा त बांध के रखू, बांध के रखू एकरा। हम जाइ छी एकरा ससुर के कहेला आ एकरा जे दंड जुर्माना लेबै। बाप रे बाप, पियक्कर खियक्कर हमरा घर में हमरा कन्या लग जाके सुतल। एकरा बांध, हाथ पैर बांध। कौन बांध सोया? एकरा। कौन कन्या नंग ओकरा सोया? एकरा ससुर के बुला के हम। कौन सुता है तुम्हारा कन्या रे? जे हमरा से के जगह पर ही जाके सुता। तेरा बौनर कौन सुत गया? तोरा कते घोड़ा बेच के सुते छै हैं? नींद पहाड़ छौ, तोरा पता नहीं कि हमरा बगल में के सुतल। अरे हम एनाहिते में अहाँ छियै, हमरा नहीं पता चले कि कौन में हमरा लग सुता। हम हट्टा कट्टा मुस्तंडा देखी त एते बड़का लंबा हो कर आ ई सारा नाक के तोरा पता नहीं चलत कि ना के नहीं है नहीं घर वाला पता के चललै, है। हमरा नहीं पता चललै। एनाहिते में तोरा कोई जुठा कऽ के चलि जेतौ आ हम माथा पीटैत रहब। जे हमरा साथ की पकड़ एकरा हाथ के, अब तेरा ससुर के बुलेने हम। गए, हम लूट गेली, बर्बाद भऽ गेली। गए गए, कतौ के नहीं हमरा चोर लगी पाहुन। देखै छौ? हाँ, आँय, आम काटि कऽ ओहने रखले रहि गेलै आ से पाहुन अंगना से निकलि गेलै। खाना पीना से हम सबटा बना लेलियै, अखन तक नहीं एलै हन। पता नहीं पाहुन में कहाँ चलि गेलखिन। केहन है पाहुन पर कैसे छा गेलै हन? ए करिया पागल है। बाबूजी, ए दारू पीने छथिन? आँय, दारू के बोतल हाथे में छन। हे भगवान, जे पर पाहुन अंगना में आबै है कर कुटुम त घिनबा के हिनका आदत छन, पुराना आदत। कते दिन पहले तऽ केना ने हम साथे साथे दुनू आदमी पी सकै छियै। साथे साथे दुनू आदमी पी सकै छियै? आने के पाहुन पीलखिन? हाँ। ओ हमरे साथे पाहुनो पीलकै है। ओ बाप रे, गदैया गदैया गई बुढ़वा केहन सनकल है। बहिर बताई, एक नंबर के है के? हाँ, कर कुटुम के लोग दारू पियाबे है? हाँ, आ कहाँ गेलखिन पाहुन? आब हम चलि एलियै पहिले कहलकै हम आबै छी घुमि फिर के गाँव गाँव घुमि फिर के आबै छी माय गे माय दारू के नशा में दारू के नशा में रहे थे होश खो बैठे हैं कि पता नहीं पहुन दारू पी के कहाँ गेले नहीं गेले से नहीं जान अरे कहाँ जात हाँ कहाँ जेतै तोहर दिमाग आ कहाँ जात अहाँके ने दोषी पी खा के और हमरा घर वाले में चल घुसल हमरा पता छले जब ई पीने हो तो कोई ना कोई घटना जरूर करते अहाँ के कनिया लग में हाँ ओकरा पकड़ के बांध के रखने छी गन जुर्माना लेब हम हाँ कर कुटुम के बांध के रखने छियै रखबै नहि कामे के छुचुनर वाला उ रे बहिनका की बात छै रे देखै से छै रहल जाति छै रे ए, कोन बसन ई तो ई तो कोन बसन की भेल छै केकरा ओ कक्का एक तऽ तू बेवरा तोहर दमाद बेवरा सब बेवरे बेवरा छ ए, हम कथी बेवरा छै रे अथी छै रे हमरा कहै छै ई मुंह बंद रखथिन ए, बंद रखथिन मुंह हमरा अपने में दारू घुस के शराब पी ले अब पहुनमा के पिए ला नौटंकी भेल ना खा अथी हां ओकरा घर में देखा पहुना घुस गेलै की कहते गाँव घर के लोग चुपचाप अंगने में रहथुन अंगने में रहथुन चुप एकरा नहि जा दियौ एकरा नहि जा दियौ बैठू पिया करा बेटा चलो उठा। पिया करा कहीं के हरदम पी मने चलू भौजी समझैयो ओकरा जाके चलू तो चलू केहन कुत्ता वाला काम केलक हन चैन पी लेते जाके हमहूँ देखते हैं क्या बात है यो पाहुन यो पाहुन की किरदानी कैली हमरा साथ यो अरे देखिए हम कुछ नहीं किया यो हमरा कतौ के नहीं छोड़ली यो कतौ के नहीं छोड़ली अरे देखिए हम तो अपने हम नशा के बेहोशी में नशा में तो बुझे के चाही कि के बाऊ है के सरोजनी है के की है आय? अहाँ के इतना नहीं ज्ञान चला कि केकरा रूम में आ जाके सुत रहल ये एक्चुअली में ऐसा बात है कि हम घर बिसर गए थे हम त घर बिसर जेबै त केकरो मौगी लग जाके सुत रहबै आवे तो चोरा पट्टी वाली के देखियौ देखियौ अहाँके नंदोसी हमर आलू के बोरा के खोल देलकै कहू तऽ खोल देलकै हाँ। धरज राखू बाद में सुइया ढोरा लग ना आ सीला वालों के बोरा के लेकिन ये पहुनवा के दया गे दया क्या है या कब के छिचा या छिचा है के हैं सरोजनी जी या चोरा पट्टी वाले ये चोरा पट्टी वाले या हम लूट गई बर्बाद भ गेल अच्छा निकालो दिया आदमी या हम कतौ के नहीं रहली हमरा से के जगह पर जाके सुइत रहल कि या की कहै छियै दिया आदमी जहिया जहिया आबै छै अच्छा दारू पी के नौटंकी करे त के करे लग जाके सुइत रहते के करो गांव के हल्ला हल्ला नहीं करू हल्ला नहीं करू गोंदू गांव के लोग सुनते की से हमर बात पर विश्वास नहीं करे अही सब जइयो अही सब जइयो हल्ला नहीं करू हल्ला नहीं करू यो बौआ यो या दारू के नशा में चले भ सके माने यो बाहुर कहाँ छियै यौ? कोन बाबा इसको बेगा मार के भगा कतना हिम्मत हुआ से हमरा पाहुन के बांध दिया कुत्ता ने। क्या चीज किया? गाँव में रंजो का बात क्या है से हमको कोई बता रहा है क्या बात है से क्या किसी हो रहा है है बोले पुलिस को बढ़ाया रहेगा हमरा सामने में बैठ के कसाई के गलती से मिस्टेक गलती क्या से चीज गलती हुआ गलती हेलो हेलो गलती काका केने है भाई कितना हमर मुड़ी झुकती छै ये चोरा पट्टी वाली यहाँ ससुर के भगाओ नहीं तो हमरा खून खाओ ले या कह दे छी भगाओ ससुर बाटे देखियो दोनों बेवरा के कते मेल है ए बेवरा बेवरा चुप रहो तोहर दमाद नीक लगैया सॉरी नीक लगैया करकुट में जहाँ आबि कऽ नाक कान कटो नाय नीक लगैया कथी गलती कथी गलती खाना पीना बना के रखने छी आम काट के रख लिया आ से नहीं एलियै अहाँ दारू पी के नौटंकी कर रहल छी नाक कान कटबै छी हमार आँय यौ ब्राह्मण चलवर पिए छी गम में दबते से गले अरे ये बुढ़ा लुढ़ा पीने गम कोनो चीज के नहीं छोड़िए बाबूजी हम नहीं जाएंगे नहीं जाएंगे केहन है हम बेवरा तऽ कहै छी ई पहुनमा के भगाओ नहीं तऽ हमरा साथ की कयलक अहूँ के साथ में ओहे दोहरा दे दियादनी हाथ जोड़ के माफी मांगे छी की कहै छी? बौआ हाथ जोड़ के माफी मांगे कहू, छी कहू। जे भेलै से भेलै बिसरि जा बात के मान लिए कि अहाँ घर में घुस गेल छल लेकिन ये हम कुछ नहीं केने होते माफ कर दियौ ना, ना। ये सुतल चला अब तो 9 महीने के बाद पता चलते है कि शकल केकरा पे गेल है ये अच्छा बाबूजी। ओहि के बाद स्कैन करके पता कर लेब अखन चलै छी यौ पाहुन चलू ने दू गो क्वार्टर और छै यौ चलू ने उठू दू गो क्वार्टर भागसिनी भागसिनी डाल उठो उठो आब नशा टूटलै उठो, उठो। आब नशा उठो ना। टूटलै पहुन चलू और माके पिए छी चलू नशा टूटलै अचार दिन अचार है अचार भाग खुललै हैं के छियै अहाँ यौ कुटुम अपने आप के पहचानू के छियै सरोजनी जी। माँ कहू ने सरोजनी, आह, कहू ने हमरा। ओ माँ सुखा साला जी। देखियौ। हेलो हेलो। चलू। हाय हेलो। होश बाद तऽ में। आबि गेलै आ हेलो के गोली मारू आ एम्हर सुनू। से आब देखो ने अहाँ कहाँ जे चलि एते गेल। दारू पिए छियै, बदमाशी करै छियै, पी खा के नीक लागैया? आ खा पी के ससुराल में आबि के दोसर के घर में घुसल छियै, ओ दियादनी हमरा के झोटा पकड़ के मारतै कि नहि मारतै? बात एहन छै कि हमरा पचै नहि यऽ, बेसी पिया देलकै। बाप के हलुआ ला पिए छी, पचै नहि हैत? पीबे किया करै छी आँय? हे हे हे, उल्टी कर दे, उल्टी उल्टी कर कर दे, दे। चलो अहाँके घर, चल जाओ। जाओ। जे बात भेलै से बिसरि जाउ, ओहि बात पर छोड़ दियौ। चलै छी बौआ, हल्ला नहि करब, गाँव घरके लोक थू थू करतै। समझायब। समझा देबै कि आखिर एकर भेज देबै हम। हाँ, भेज देबै। ई ना कि अहूँ के साथ में गलती कऽ दे। ना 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 ना, नहीं नहीं, हो दबा हो दबा। हाँ, सही बात कही। की पता खेल पियल में हमरो चलाबे तब। बाप रे बा, देखली सब्सक्राइबर बाबू, कर कुटुम के छिछा बिछा एहन होइ छै या एहन होइ छै। अरे कतौ कर कुटुम तऽ लोक जाइ छै तऽ खा पी के व्यवस्थित लोक भऽ कऽ घर में रहै छै कि एना गाँव घिनेतै, एना गाँव घिनेतै? एना में नाक कान कटाइ छै कि नहि कटाइ छै? आँय, नाक कान कटाइ छै कि नाम बढ़ै छै? केहन काज केलकै हन पाहुन? ताहि दुआरे कहै छी, अपनो सब कतौ कर कुटुमैत जाइ छी तऽ लिमिट से रहू। अपने जतऽ जाइ छी ओतऽ खाउ पिउ, आराम से रहू। ई नहि कि दोसरो ओतऽ जाकऽ दारू तारू पी कऽ केकरो आओर के घरमे घुसि जेबै, नहि तऽ अहूँके साथ इएह होत, बान्हि कऽ अहूँ सबके राखत।